केना कऽ रहबै ततेक हमरा एक बेर चीटी सबके डर लागैए कहने रहै कि जे बहुत एहन कोठा अटारी सबटा छै आ देखै छियै एतऽ जे छै से एते दूर टाटो जे छै से टूटल छै आ पूरे पानिके जे छै से झटका एहिमे आबि रहल छै केना हम की करबै एते राति भऽ गेलै एखन तक अयबो नहि कयलै तब तक हम अपना मायके फोन करै छी एक रत्ती बात नहि ने समझै छलै हमर बात हमर बाबू तऽ आओर लगै छै जेनाकि एकदम कोन गमार बनि गेलै से नहि हँ हेलो बाबूजी मायके दियौ फोन दोहो ने तू तऽ बाते नहि बुझैत रहै छौ कोनो चीजमे हँ हेलो माय गे गे केहन घरमे हमरा बियाह कऽ देली देखी ने पूरा जे छै से टाट सब छै घरमे पूरा टूटल छै आ एने से पूरा एते टाके जे छै से छेदा छै टाटमे पानीके झटका आबै छै आ चीटी सबके हमरा डर लागैए गे माय हँ हे गे माय को नहि नहि कोनो बेड नहि छै आँय पलङ्ग नहि गे माय हेते ओ की केलकौ हन लार बिछा देलकौ हन आ एगो जे छै से दरी बिछा देलकौ हन ओहि पर जे छै से हम सुतै छियौ माय गे नहि माय हमे नहि रहबो एतऽ तू कहली जे बड़ नीक लड़का छै कोठा अटारी छै नहि बुढ़िया हम तोरा बात पर जे छै से हम ढलि गेलियौ नहि माय हमे जे छै से नहि रहबो दीदीके केहन घरमे बियाह कऽ देली माय बुढ़िया अपना बेटाके जे छै से फेरो कोठा घरे पुतोह लेबही ने आँय हँ आ एक कट्ठा जमीन बेच कऽ जे हमरा नीक घरमे बियाह करती रहै तऽ से नहि आँय हँ गे बुझलियौ तू जे छै से बेटे लए जे छै से सम्पत्ति रख सब बचा कऽ हमे जे छै से माय बाबूके भेज दै नहि तऽ हमरा जे छै से हमरा लगैए कि जे मरि जाउ लेकिन हम तोरा सबके मुँह नहि देखू हँ केहन घरमे हमरा बियाह कऽ देले गे ठीक छै ठीक छै बाबूके भेज दे रखै छियौ चाय चाय होम थिएटर बजाके तब सोहाग राति मनेबै आइ कतऽ रखिए एकरा कनि बजाइए आइ एतऽ रखबै आइ आ बजेबै तब मनेबै सोहाग राति आइ पानि पी लिअ ने यै एखन हम पानि केना पियब की है की भेल से कनि पानि पी लिअ ने पाइ केना एखन नहि पीबै पानि ने बाप रे। कनि मुँह पहिले- देखा दिअ ने मुँह जे छै से ओनाही केना अहाँके हम देखा दू कनि देखा दिअ ने नहि यौ आँय आइके जे छै सोहाग रातिके पहिला मुँह देखबाक लेल कुछ जे छै से फेर दान दक्षिणा हमरा देबै तखने ने अहाँके देखा देब दान दक्षिणा तऽ आब जिंदगी भरि कमेबै तऽ अहीँके ने देब सब तऽ अहीँके ने रहत से हम केना विश्वास करू आँय कनि मुँह देखा दिअ हम ने केना मुँह देखऽ दू अहाँ एखन कनि मुँह देखा दिअ ने एखन हम अहाँके मुँह नहि देखऽ देब जब तक अहाँ दान दक्षिणा हमरा किछु देबै नहि तब तक मुँह नहि देखऽ देब आज तऽ हम अहीँके छी जे कमेबै सब कुछ तऽ अहीँके यऽ नहि तऽ यौ मुँह देखैमे की हमरा दिक्कत दीदी छै के बियाह भेलै रहे ने हँ तऽ हमर जीजाजी हमरा दीदी के मुँह देखाय में मंगलसूत्र देलकै रहे तब जे सोहाग राति में मुँह देखलकै रहे। हमहूँ अहाँके बादमे बनवा देब नहि बाद में मंगलसूत्र। नहि नहि हँ नहि अखन हम कतऽसँ लेबै हम तऽ गरीब आदमी छियै कहाँसँ अभी मंगलसूत्र लेबै तऽ बनवा बियाह करे नामे गरीब और अमीर देखल जाइ छै बियाह करे में अहाँके बड़ मोन लागल रहे जे कखन बियाह भऽ जाय हमे की जान गेलियै कि अहाँ बियाहके गेल बाद रहियै- अहाँ अथी मांगबै मंगलसूत्र अहाँ गेल रहियै बियाह करे ला कि हम आयल रहूँ बियाह करे ला जब हम अयतहुँ रहे बियाह करे ला तऽ हम अहाँके मुँह देखाइ देतहुँ रहे मंगलसूत्र अहाँके घरमे हम बियाह कऽ कऽ एलहुँ हँ आब देब ने कमा कमा के देब ने तब बनवा लेब मंगलसूत्र अहाँ नहि यौ नहि हँ नहि ओकर बाद अहाँ बनवा लेब ने मंगलसूत्र तऽ देखल दिअ ने कनि मुँह नहि यौ वाह देखल दिअ ने मुँह अहाँ हँ सुनू हँ पहिले सात करू जे काल्हि हमरा जे छै मंगलसूत्र आनि देबै कए भरिके खरीद कऽ आनि देबै बताउ आनि देब एक भरी के कल्हे कीन के, बुझलियै? पक्का? पक्का। झूठ बोलै छी? नहि, झूठ नहि बोलै छी, सच्चे पक्का? बोलै छी। हँ, सच्चे, कल्हे आनि देब हम। बाप रे बाप, हौ बाप, कते सुन्दर छै हमर कनिया। हौ बाप रे बाप, बाप रे बाप, कते हमर कनिया सुन्दर छै। हौ बाप रे बाप, देख बाप। पानि पी लिअ ने कनि। पहिले अहाँ पियू ने। कनि अहाँ पी लिअ ने पहिले, अहाँ तऽ एतेक सुन्दर छियै, बाप रे बाप। देखियौ, कहै छै पति परमेश्वर होइ छै, तऽ पहिले अहाँ पी लिअ तब हम पीबै। आइ जे अहाँके जूठा हम पीबै तऽ सदा सब दिन पीते रहबै। बाप रे बाप, आ लिअ। एक बेर आओर पियौ ने। लिअ। हाँ, पी लेलहुँ। बाप रे बाप, अहाँ तऽ बहुत बढ़िआँ लगै छियै। अहाँके लिपस्टिक आर तऽ बहुते बढ़िआँ लगै छै रे बाप। जब अहाँके बढ़िआँ लगै छी हम, तऽ हमरो अहाँ बहुत बढ़िआँ लगै छी। देखै छियै लिपस्टिक आर बहुते, बाप रे बाप, देखियौ याद है तऽ बहुत सुन्दर लगै छै। एगो पप्पी दिअ ने। आँय? अहाँके आब जे छै से पप्पी लेबाक यऽ तऽ काल्हि देब। नहि, अखने एगो दिअ ने। अहाँ बाप रे, सत अहाँ तऽ केलियै रहए बहुते जे मुँह देखैए के ने, तऽ मंगलसूत्र लऽ के अयबै तब अहाँके पप्पी देब। मंगलसूत्र काल्हि आनिए ने देब, एगो ता दऽ दिअ ने पप्पी एगो। अहाँ ठेक ठेक कऽ जे छै से नहि मुँह ठकब, देख काल्हि आनि लेलियै देब हम आ अहाँके पप्पियो मंगलसूत्र। देबै। हँ, एगो अहाँ ठेक के मुँह देख लेलियै आ पप्पियो लेबै। एगो दऽ दिअ ने नहि पप्पी। सुनू बाप ने। रे।